ले जो मजनुआ हे रे जल्दी भगाई के। गोटे दिना कछली भ गेले तो भगबे न कर छली, आब करी के हतार भ गेला। अच्छा ले छोड़, नहीं भगबो त तू कथी कर लेबी गे, तू कथी कर लेबी? नहीं त जान दई देबो असरी लगाई के। नहीं के नहीं, तू नहीं मोर, तू जे मर जेब त हम केकरा ल के रहबै? एक त कोनो छोरी मोगी भाव नहीं दै छले आ तू जे भाव दै छी से दै छी मरिए ले, उहा में फसरी लगा क। एकटा बात कह त तोरा घर के आदमी सुन कथी कहे हौ? घर में हमरा शादी के बात चलै छै। घर में तोरा शादी के बात चले हो तो तब ना माय बाप के कही ना हमरा जरे बियाह कर देले, नहीं लेबो दहेज। करै छही प्यार किया बनै छी कठोर रे। के कहलको तोरा से हम कठोर भ गेलियै हैं? के कहलका तोरा लागी त हमर जान कुर्बान गे, जान कुर्बान है। कइने रही वादा हम ही जइबो तोरा घर रे। गे कनी दिन आ वेट करना, बियाह के तैयार कर छियै, अते हतार के ला करे छियै, तब ये हमरा यह कनिया बन क। औ घर के लोगवा देखी देखी जलै छै। ओए गांव घर के जे लोग जे जले है तो जले वाला के जलते रह दिन अपना के कदी होए है। हम तो बियाह के तैयारी करते छियो, हम तोरा से साचे के प्यार कर छियो, हम तोरा बिगर नहीं रह सकबो, हम तो बनेबे करब तोरा अपन दुल्हीन। खैने रही क्रिया देवी माई के पन जाल में, कहली कि मगिया तोहर भरबो कोनो हाल में। जे हमरो था है देवी माई के मंदिर में जे अपना जे क्रिया खेने रही, रुक न 2-4 दिन आरो अपना घर में अपना माई बाप के मनबै छियै, तोरा त अपन बहू त बनेबे करबो। मम्मी पापा मानते तब ना, कनी त टाइम त लगबे करते, रुक न कनी मम्मी पापा के मनाबऽ दे ना। चलू त आइ के लेल एतबे वीडियो मिलै छी नेक्स्ट वीडियो में। त अहाँ सुन के ई वीडियो केना लागल त अहाँ सुन के चैनल के सब्सक्राइब कर देबै, लाइक कर देबै, कमेंट कर के बता देबै अहाँ सुन के वीडियो केना लागल। त लू मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।